लथिन समधी पैर धो लेथिन। ला अच्छा, हमर दाइ नहि नजर आ रहलै हन। हुनका से डॉक्टर लग गेलै हन, महीने महीने जाँच होइ छै ने, आ तऽ बुझै नहि छथिन। डॉक्टर लग गेल है? हँ, होनहारी छै तऽ महीने महीने चेकअप करेनाइ जरूरी रहै छै ने। कुछो काम काज देखै छियै करऽ दै छियै? से तऽ पता लागल हन कि बेचारी के ई जान है। जते सुख अहाँ लगेने हैत समझी बेटीके, तते हम जे छै से बुझियौ पुतहु नहि समझै छियै, बेटी नहि तऽ ओकरा कदर करै छियै। एकटा घरके काम काज नहि करै छियै, सब अपने हम कयलहुँ खाना पीना बनेनाइ। आ हम अपना पुतहुके जे खाना खिबै छियै से थाली तक नहि धुअ दै छियै, सबटा हम अपने करै छियै। आ नहाय लए लऽ जाइ छियै तऽ एना कऽ पजिया कऽ लऽ गेलहुँ आ कपड़ा लऽ कऽ गेलहुँ, ओ नहेलक आ झट दिना हम कपड़ा खींच की कऽ सुखा करबै दै छियै। बेचारी के ई जान है तऽ करहे पड़तै ने। हँ। आँय? तऽ नहि करबै तऽ बेचारी के अकेले केना होतै ओकरा नहि से? अहाँ जे कहबै जे ससुरारिमे छै तऽ साउस केना रखैत हेतै, नहि रखैत हेतै, ताहिके मतलब कहलहुँ जते सुख अहाँ लगेने हेतै ओते सुख हम दै छियै पुतोहुके। ओकर माय जे कहलकै जे कनि मालदह आम जे अपना गाछ वाला है से नेने जइयौ। अच्छा, अपने गाछके छै? हॉर्लिक्स के एगो डिब्बा है, बुझलियै, ठंडा तेल भेलै, ओहिके बाद साबुन है, सरफ है, ई सब देलकै हन। आँय, ठीक छै, लाथिन, राखि दै छियै, आबै छनि ने बेटी तऽ फेर वएह खैते पीते रहतै कि हम की करबै। ठीक, लू। हिनका हमरा पर विश्वास नहि होइ छै। एतै तऽ कहि देबै जे बाबूजी आयल छलखुन। हँ। है ठीक ने? छै, राखि दै छियै। देखियौ, जै लए एलियै कि बेटीसँ भेँट करबै, आ से देखियौ कहलकै डॉक्टर लग गेल है। समझेनी? हँ, कहथिन ने। जब दाइ हेबे नहि तऽ हम कथी लए रहियै? हम जा रहल छी। तऽ के नाश्ता आर बना दै छियनि, चाय आर पी लेथिन तब जैथिन। बहुत लेट भऽ जेतै, बुझलियै? भूखले अपनो काम एलखिन। काज है। मनमे हेतनि कि जब रास्तामे जैथिन आ समधिनी जे घर पहुँचथिन तऽ पूछतनि जे गेलियै तऽ कथी सब खा कऽ एलियै। तऽ एतऽ के हम थोड़े हिमताइ करबै, किया नहि बात तऽ हिनका मनमे हेतनि कि जे हमर बेटी रहिते रहए तऽ रङ्ग बिरङ्गके कऽ कऽ खियैते रहए, हमरा समधिन एगो चाहो नहि पियेलक। नहि नहि, ई सब बात नहि है। तऽ आब सुनथिन कते ने देर तक रहबै? तऽ कखनी फेर एतै? अयथिन, 2-4 दिनमे फेर अयथिन। देखबै देखबै, फुर्सत होइ है नहि। हँ, भूलथिन नहि। आ तऽ कनि आबि जैथिन जेबै। तऽ फोनसँ बात करा दे। सुनथिन ने समधी? कहू ने। हमर बेटा हिनका फोन आर करै छनि? हमरा किया फोन करतै? आँय, अरे ई कहियौ कि ओतऽ से ओ किया करै छथुन कि नहि फोन? नहि समझी, अहाँ तऽ जानै छियै जे जमाना कतऽसँ कतऽ गेलै। हम मायके जब कुमार बाल बच्चा रहै छै तभी फोन करै छै। जहियासँ बियाह केलियै हन तऽ कहाँ हमरा कहियो फोन करै छै। पता नहि आब अहाँके बेटीके फोन करैत हेतै तऽ करैत हेतै। तेँ तेँ हम पुछलहुँ जे कनि हाल चाल बुझतियै बेटाके। चलू, ओकर माय कहने रहै जे अहाँके समझिनी कि नेमहनमा जे है ठीक से नहि बातचीत करै है, की भेलै, कहाँ भेलै, से जाकऽ देखियौ। नहि, ओ ताहि दुआरे एलियै हँ। कंपनी में रहै छै, छुट्टी नहि होइत हेतै। चलू, आ राति ठीक कऽ आबै छै तऽ की कर, ठीक छै, है। जाथिन। काज तते है जे आदमीके फुर्सैते हँ, नहि फेर रहै है। अयथिन। ठीक।